तीनटा माइक लागल छलै, एकटा न्यूज एजेंसीके माइक रहै, दूटा आओर चैनलके माइक रहै। आ खट्टर कका कहै छलखिन जे बिहारमे जे पलायन शुरू भेलै ताहिके पहिल पंक्तिके लोक हमसभ छी, आ तहिया जे पलायन केलहुँ से आब एखन तक जे छै से हमसभ अहिना भागिए रहल छी। फेर आगाँ कहलखिन जे आब जे छै से ओहि समयमे जे पलायन केने छलाह हे लोक, तिनका सबके भारतीय जनता पार्टी सरकारके पेंशन देबाक चाही। फेर हमरा छगुनता लागल जे पूरा ठीके बुझाइए जे खटर काकाके डाक लागि गेलनि हेँ। रातिमे जे भांग खेने छलाह हे से हुनका निशा जे छै से एखन तक टूटलनि हेँ, ओ नशायल छथि, मतायल छथि। आइ खटर काकाके देखैत जे छै से हमरा मोनमे एहन लागल जे शायद खटर काका कोनो जरूरी काजमे हड़बड़ायल जा रहल छथि। पाछाँसँ आवाजो देलियनि जे खटर काका एते हड़बड़ायल कतऽ जा रहल छी? मुदा हुनक जे मुस्की छलनि से बहुत रास चीज कहि रहल छल। बिना कोनो बजने, बिना कोनो जवाब देने हूँ करैत जे छै से खटर काका आगाँ बढ़ि गेला। मुदा खटर काकाके देखैत जे छै से ई बात मोनमे अचानक आयल जे खटर काकासँ जखन भेँट घाँट होइत छल तऽ कने काल बिलमै छलाह हे, रङ्ग बिरहीक बात होइत छलै जाहिमे हास परिहाससँ लऽ कऽ एखन तऽ राजनीतिक समय छै, चुनावी समय छै, तऽ जखन कखनो भेटै छलाह हे तऽ तखन ओ पूछै छलथि जे आइ कोन विधानसभा गेलऽ, केहन तरहक चीज भेलै, की भेलै। आइ एहि सब पर कोनो तरहक चर्च जे छै से खटर काका नहि केलनि। दाढ़ी बनायल छलनि, कपचल कानी, एकदम एकदम मोछ जे छै से बड़ा सुन्दर तरीकासँ कटा कऽ आ बड़ा एकदम सजि धजि कऽ जे छै से खटर काका निकलल छलाह। हमरा मोनमे किछु ने किछु शंका जे छै से तखने जन्म लऽ लेलक जे खटर काका भेटला बिना कोनो हालचाल लेने जाहि तरहें ओ भागल जा रहल छलाह, कोनो बात तऽ जरूर छै। कारण एहि दुआरे जे एतेक हड़बड़ायल जे छै से खटर काकाके कखनो नहि देखलियनि। मोन गुनधुनाइत छल जे आखिर एहन तरहक कोन बात भेलै, कोनो इमरजेंसी, कोनो एहन आपात स्थिति तऽ नहि आबि गेलनि। हालाँकि खटर कका बड़ा दूरगामी, बड़ा धैर्यवान लोक छथि, एहिमे कोनो अतिशयोक्ति नहि, आ प्रायः ई सबके बुझल छनि जे खटर कका कते गहीँर लोक छथि। केहनो विकटसँ विकट परिस्थितिमे ओ अपन जे साहस छनि, अपन जे धैर्य छनि, अपन दूरदर्शी सोचसँ जे छै से केहनो विकट परिस्थितिके बहुत सहजतासँ जे छै से ओ पार पाबि लैत छथि। एहि बातमे गुनधुनाइते रही कि जखने मोबाइल खोललहुँ कि देखलियै जे खटर काकाके मुँहपर दू तीन टा टी वी के जे छै से माइक लागल, आ ओहिपर खटर काका कहि रहल छलखिन हेँ जे बिहारमे जे ओ कथित जंगल राज छलै तऽ ताहि जंगल राजमे जे पलायन भेलै ताहि पलायनके पहिल जे पंक्तिके लोक छै से हमसभ छलहुँ हेँ, हमहीँ सब पलायन कऽ कऽ एहिठामसँ गेल छी। ई बजैत खटर काका मुस्कुरा रहल छलथि हेँ। आब हमर जे सोच छल से आओर कने बेसी जे छै से हम चिन्तामे भऽ गेलहुँ जे आखिर खटर काका बुझाइए रातिमे जे भाँग खेने छलाह, हालाँकि खटर काका भाँग घोटैके जे छै से आदी छथि, ई बात मिथिलामे सभ गोटाके बुझल छनि, लेकिन हुनकर जे तखुनका गप सुनलियनि टी वी पर जे हुनकर मतलब बाइट जे चलि रहल छलनि हेँ, टेलीविजनके भाषामे कही तऽ ताहिमे ओ तीनटा माइक लागल छलै, एकटा न्यूज एजेंसीके माइक रहै, दूटा आओर चैनलके माइक रहै, आ खटर काका कहै छलखिन जे बिहारमे जे पलायन शुरू भेलै ताहिके पहिल पंक्तिके लोक हमसभ छी, आ तहिया जे पलायन केलहुँ से आब एखन तक जे छै से हमसभ अहिना भागिए रहल छी। फेर आगाँ कहलखिन जे आब जे छै से ओहि समयमे जे पलायन केने छलाह हे लोक, तिनका सबके भारतीय जनता पार्टी सरकारके पेंशन देबाक चाही। फेर हमरा छगुनता लागल जे पूरा ठीके बुझाइए जे खटर काकाके डाक लागि गेलनि हेँ। रातिमे जे भाँग खेने छलाह हे से हुनका निशा जे छै से एखन तक टूटलनि हेँ, ओ नशायल छथि, मतायल छथि। कारण एहि दुआरे जे खटर काका जखन देशके आज़ादीके समय छलै तखन युवावस्थामे छलाह, तऽ ओहि समयमे स्वतंत्रता सेनानीवला जे पेंशन छलैए सेहो नहि लेने रहथि। फेर देशमे जे कथित आपातकाल लागू भेलै तकरामे जे जे पी आन्दोलन भेलै तहूमे खटर काकाके सक्रियता छलनि, ओहोमे ओ पेंशनसँ इनकार कऽ देलखिन। एहि सन्दर्भमे जखन हुनका पुछलियनि, यौ खटर काका, आज़ादीके समय तऽ अहाँ एकदम युवावस्थामे रही, एतेक गोटाके स्वतंत्रता सेनानीवला पेंशन भेटलै तऽ अहाँ किया नहि लेलहुँ? खटर काका कहला, हौ सुनऽ, 200 बरख हमरा सब अंग्रेजक गुलाम रहलहुँ, करीब 500-700 बरख हमरा सब मुगलके गुलाम रहलहुँ, तऽ एतेक दिनका गुलामी तोड़बाक हमरा सब कर्तव्य बुझलियै, तऽ तेँ लागल जे जिनका पेंशन लेबाक छनि से लौथ, लेकिन हमरा सब तऽ अपन काज कऽ रहल छी, अपन कर्तव्यक निर्वहन कऽ रहल छी, तऽ हमरा सबके पेंशन नहि लेबाक चाही। दोसर दिस जेपी आंदोलनके जहाँ तक बात छै तऽ कहला देखक संविधानके रक्षा करैके लेल हमरा सब जेलो गेलहुँ आ ओहि जेलसँ निकललाके बाद हमरा सबके लागल जे देशके शासन व्यवस्थाके सुचारू रूपसँ चलेबाक चाही आ ओकरा चलेबाक लेल जे हम अपन श्रम संसाधन जे किछु हम अपन देलियै ओ देशक योगदानके लेल देलियै आ हम जे छै से भाइ हम जे लोक छी से एकदम प्रतिष्ठित लोक छी, हम पूरा अपन एकटा संकल्पके सङ्गे जीवैवला लोक छी, अपन दृढ़ निश्चयके सङ्गे जीव रहल छी, तऽ तैँ हमरा सबके पेंशन नहि लेबाक चाही। जँ आज़ादीके समय पेंशन नहि लेलहुँ तखन फेर एखन किया पेंशन? लेकिन आइ जखन ओ अग्रिम पंक्तिके पलायनवला बात आ ताहिमे जे खटर काकाके पेंशनवला गप सुनलियनि तऽ हमरा लागल जे नहि, ई बात खटर काकासँ पुछबाक चाही। कने कालमे जे छै से खटर काका अयला तऽ फेर कहलियनि, क्यों खटर काका, आइ भोरमे जे अहाँ भागल जाइ छलहुँ हेँ से टी वी पर बाँटि देबाक छल तैँ पड़ायल जाइ छलहुँ। हे यौ, हमहूँ सब पत्रकारे छी, टी वी वला लोक छी, तऽ ई बात तऽ हमरे कहि दैतहुँ तऽ हमरे ओहिठामसँ ब्रेकिंग न्यूज चलि जेतै। ई जे जाकऽ कोनो फल्लाँ न्यूज एजेंसीके ई खबरि देलियै, कोनो मैथिलीके लेल काज हम कऽ रहल छी, मिथिला भाषाके जे छै से सबसँ नमहर अहाँके पत्रकारके हमरा सबके दर्जा देल जा रहल अइ आ अहाँ मिथिला मैथिलीके एतेक टाके नाम आ से खबरि जँ अहाँके कहबाक छल, इएह जँ माँग करबाक छल तऽ अपना मैथिली चैनलपर करितहुँ, से अहाँ हमरा नहि कहि कऽ दोसर चैनलपर जाकऽ जे छै से टी आर पी बढ़ा देलियै। कने काल धीर गम्भीर होइत जे छै से खटर काका कहला, हो सुनऽ, अपना ओहिठाम की होइ छै तऽ मैथिल जे छै जखन बड़ हर्खमे रहैए या बड़ विस्मयमे रहैए, जे मतलब जखन बड़ हर्खमे रहल तैयो आ बड़ तमसायल तैयो, तऽ ओकरा मुँहसँ या तऽ हिन्दी निकलै छै या अंग्रेजी निकलै छै, आ तोँ तऽ काज कऽ रहल छह मैथिलीमे, तऽ मैथिलीवलाके जे छै से ओ कहलासँ कोनो बात टी आर पी थोड़े बढ़ै छै, तऽ तैँ हम हिन्दी दिस चलि गेलहुँ। बाँकी जे हम एहिठामसँ पलायनके पहिल व्यक्ति छी, बिहारसँ ओ कथित जे जंगल राजमे पलायन भेलै ताहिके पहिल पंक्तिके हमरा सब लोक छी, तऽ भागिकऽ तऽ दिल्लिए गेल रहियै, तऽ दिल्लीवला मीडियाके नहि कहबै आ तोरा सबके कहबऽ तऽ तोरा कतेक लोक चिन्है छऽ। हमरा फेर एकटा बात पुछलियै, यौ खटर कका, ई जे पेंशनके बात आब अहाँ कऽ रहल छी से किया कऽ रहल छी? तऽ खटर कका कहला, सुनऽ, एतेक दिन स्वाभिमानक बात छलै तैँ, आ आब लगैए जखन 400सँ 1100 टाका वृद्धा पेंशन भऽ गेलै, 125 यूनिट बिजली भऽ गेलै, ओ स्त्रीगण सबके 10,000के टाका भऽ गेलै, धियापुताके पोशाक भऽ गेलै, फलाना भऽ गेलै, ठिमकाना भऽ गेलै, सहायिकाके बढ़ि गेलै, सेविकाके बढ़ि गेलै, तखन हमरा लागल जे आज़ादीके समयमे जे हमरा सब पेंशन नहि लेलहुँ से पहिल गलती भेल, जे पी वला पेंशन नहि लेलहुँ से दोसर गलती भेल, लेकिन आब तेसर गलती जे छै से हमरा सब नहि करब। बात कनिक जे छै से हमरो उचित लागल जे खटर कका जखन पलायन करैवला एहिठामसँ पहिल श्रेणीके लोक छलाह है, पहिल व्यक्ति छलाह है जे दिल्ली गेला, ताहि समयमे तऽ दिल्लीमे जे केओ गोटा जाइ छलाह है मैथिल तिनका दिल्ली सेठ कहल जाइ छलनि हेँ, आ दिल्ली सेठके उपमा उपाधि लऽ कऽ जीवन यापन करैत खटर कका जाहि तरहें मिथिला मैथिलीके दिल्लीमे राष्ट्रीय राजधानी दिल्लीके छातीपर प्रशस्त कयलनि तऽ एतेक हकदार जे छै से तऽ बनिते छै। कारण एहि दुआरे जे दर्द खटर कका देखलखिन से तऽ केओ दोसर गोटा देखने नहि हेथिन। तऽ हमरा लागल जे खटर काकाके जे ई मांग छनि से एहि मांगके हमहूँ भारतीय जनता पार्टीके सरकारसँ, ओहि विनोद तावड़ेसँ, ओ धीरेन्द्र प्रधानसँ, ओहिके बाद जे छै से अहाँके आओर जे लोकसब छथि नित्यानंद रायसँ, हिनका सबसँ मांग करबाक चाही जे खटर काका जे एहिठामसँ अग्रिम पंक्तिके लोक छलाह है पलायन करैवला मिथिलासँ, ओ कथित जंगल राजमे, तिनका पेंशन देबाक चाही। ई बात सोचिए रहल छलियै जे नित्यानंद राय, धर्मेंद्र प्रधान, ओहिके बाद विनोद तावड़ेके फोन करी कि ततेक कालमे सिरमा कातमे राखल फोन घनघनाए लगलै। आब जखन फोन उठेलहुँ तऽ हड़बड़ा कऽ आँखि खुजल तऽ ओह, ई तऽ सपना देख रहल छलियै। ई एतेक जे बात होइ छलै ओ सपनामे छलै, आ फोनपर देखलियै तऽ स्क्रीनपर 1981 बैचके एकटा देशक जे छै से प्रतिष्ठित आई ए एस, भारत सरकारके कैबिनेट सेक्रेटरी पदसँ सेवानिवृत्त एकटा मैथिल पूर्व आई ए एस के फोन छलनि। ललित जी की हालचाल, बड़ा सक्रियताके संग जे छै से एखन अहाँ मैथिलीके स्थापित करबामे लागल छी, तऽ की हालचाल छै? देख रहल छी एकदम अन्दर गहीँर तक जाकऽ रिपोर्टिंग कऽ रहल छी। सरसँ बातचीत होइते छल, बातचीत खतम भेल कि फेर एकटा जे छै से पूर्व पत्रकार अनुजवत मित्रके फोन आयल जे भाइ अहाँ कोन समयमे पलायन केने रहियै, अहाँ कोन श्रेणीके लोक छी, अहाँ सब पेंशनवला स्थितिमे छी कि नहि छी? इएह हास विनोद होइत जे छै से फेर मोन कनेक जे छै से मतलब की कहि सकै छी, लागल जे खटर काकाके जे बात छलनि, जे माँग छलनि, ओ माँग सही छलनि हेँ कि गलत छलनि कि की छलनि? हम जे सपना देख रहल छलियै ओ केहन सपना देख रहल रहियै, ई अहाँ सब पर छोड़ि रहल छी। मुदा खटर काकाके जे ओ तीनू माइक पर जे अजुका हँसी छल ओ मोन मोहि लेलक। शुरुआतमे तऽ एना लागल जे खटर काका हमरासँ तमसायल छथि या भऽ सकै छै काकीसँ कोनो झगड़ा तगड़ा भेल हेतनि तेँ एकदम पड़ायल जा रहल छथि। लेकिन जँ खटर काका ई ब्रेकिंग न्यूज हमरा सबके मैथिली चैनल मिथिला मिरर पर दऽ देने रहितथि तऽ शायद हमहूँ सब जे छै से मैथिलीके लऽ कऽ कने बेसी एक रत्ती टीआरपी लऽ लेने रहितहुँ। खैर खटर काका, अहाँ कतहु टीआरपी दियौ, मैथिलीके टीआरपी दियौ, ई बहुत नीक बात अइ। मुदा ओ जे पूर्व पत्रकार अनुज्वल मित्रके जे गप छलनि हेँ जे भाइ अहाँ कोन श्रेणीमे छी, मतलब पलायन करैवला कोन श्रेणीमे छी, आ अहाँ तऽ कोनो एक शहर नहि, अहाँ तऽ दू दूटा जे छै, एकटा पूर्व राजधानी आ एकटा वर्तमान राजधानी, दुनूमे जे छै से दशक भरि पत्रकारिता केलहुँ हेँ। तऽ आब हमरा लगैए जे ई भारतीय जनता पार्टीके सोचबाक चाही। ओनाहियो हमरा सबके तऽ स्वघोषित या कही जे सार्वजनिक रूपसँ घोषित हमरा सब गोदी मीडिया छी, गोदी मीडियावला पत्रकार छी, तऽ किछु पेंशन तऽ हमरो सबके बनैत अछि। जेना खटर काकाके जे माँग छनि सएह माँग अपने मैथिली चैनलसँ हमरा सब कऽ रहल छी जे किछु सरकारके हमरो सब पर जे छै से ध्यान देबाक चाही। कारण एहि दुआरे जे हमहूँ सब मैथिल छी आ हमहूँ सब मैथिलीए लेल काज कऽ रहल छी। बहुत बहुत धन्यवाद। ई खटर काकाके सङ्गे जे हम सपना देखने, खटर काकाके बात जे छै से सपनामे जे हम देखलहुँ या हमरा दुनू गोटाके जे वार्तालाप भेल ओ केहन लागल से अपन प्रतिक्रिया जरूर दी। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।